ए सखी। हाँ ये सखी। ए ज्ञामोहन छी, हम तऽ क्या गोरा के कहने छी। गे क्या गोरा के? हाँ गे, हम अपना बाप के एक गो लक्ष्मीनिया बेटी आ सोहजन गाछ के आ दू दू गो पलंग बना देब। गे सोहजन के तऽ टूटे जतौ गे सुतबी। हाँ तऽ आ हमरा भगवान पाँच पाँच गो धिया पुता देने है, लेकिन आइ तक मर्दबा के देह में नहीं सटे देलिए। तऽ मर्दाबा के नहीं देह में भीड़े देलही तऽ केना भऽ गेलो पाँच पाँच गो? गे बात ई है कि हम जे पांचो धिया पुता नहिरे से लायल रही। केकर वाला गे? भाइये वाला लऽ लेलही? नहीं नहीं। तऽ गे बॉयफ्रेंड वाला गे। ओ सखी। हाँ ये सखी। आ ई मर्दबा सब जे कहते हमरा घोघ देखा दिए तऽ हम देखा देबै? नहीं देखेबी ना। कैले? जब तक हम कहबै जे सुनै है आ ई कहते जे की कहै है, तखन तक हम घोघ नहीं देखा सकै छियै। तऽ कही न। सुनै है? हे हे, की कहै है? छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। छाड़ा हगि देलकनि, कनि पोछि दौक ना। फगुआनी केकरा बेहाल कलके, ई फगुआनी केकरा बेहाल कलके, छोरा सब बुढ़वा कमाल कलके, बाजू सारा रा रा, बाजू सारा रा रा, बुढ़वा कमाल कलके, बाजू सारा रा रा, हाय सारा रा रा, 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 सारा रा रा। दोस्तों, यह वीडियो अगर आपको अच्छा लगा हो तो प्लीज इसे लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें और इसी तरह के ढेर सारे वीडियो देखने के लिए हमारे channel A M film production by Deepak Deewana को सब्सक्राइब करें और देखते रहे अपने मन पसंद के ढेर सारे वीडियो।